नमस्कार प्रणाम। हम रोशन झा। बहुत सारा मिथिलाके मैथिलीके ग्रुप चलैए अहाँके फेसबुकपर। ओहिमे ओहि चाटुकार आदमी सबसँ बचू आर ओहि मैथिल लग कहियो जॉब करऽ लेल नहि जाउ जे अहाँके नीच देखबैए, अहाँके अहाँके अपन औकात देखबैए, नौकरी करा कऽ पैसा खा कऽ बैस रहैए। ठीक छै? तऽ ओहन ओहन लोक लग नहि जाउ आर नहि ओहन ओहन लोकके सपोर्ट करू, किएकि चाटुकार कतबो चटतै तऽ ओकर चाटऽके एकटा सीमा होइ छै आओर ओहि सीमाके बाद ओकरो लात मारिकऽ भगा देल जाइ छै। लेकिन ओहि चाटुकारके ई बात पता नहि होइ छै। ईसब अपन राजनीति चमकाबऽ लेल, अपन नेटवर्क बनाबऽके लेल आर अपन नामके पसारऽके लेल एकटा प्लेटफॉर्म छै। ओहि सबसँ बचू। ईसब कहियो ककरो काज नहि एता। ईसब सिर्फ अपन काज बनबै छथि। जे काज हिनका सबसँ तुक्कासँ भऽ जाइ छनि ओहिमे वाहवाही लूटि लै छथि। ओना हिनका सबसँ किछु नहि होइ छनि। ई सिर्फ अपने काज करा सकै छथि जान पहचान एना कऽ बना कऽ। ताहि दुआरे एहि चाटुकार सबसँ बचू आर एहि ग्रुप सबके बहिष्कार करू, किएकि ई ग्रुप सबसँ हुअवला किछु नहि अइ। सब अपन अपन मतलबसँ ई ग्रुप बना रहल अछि। हँ, ओहि ग्रुपमे जरूर शामिल होउ जे अहाँके लेल फाइट कऽ रहल अइ, जे अहाँके मैथिलके लेल सपोर्ट कऽ रहल अइ। अगर एकोटा मैथिल मैथिलके दिक्कत छै तऽ ओहि मैथिलके लेल सभ मैथिल ठाढ़ भऽ रहल अइ। ओहन ओहन ग्रुपके सपोर्ट करू आओर जे छै से ओहि आदमीके सपोर्ट करू जे मैथिलके लेल उपयोगी अइ। बाँकी ओहि चाटुकार सभ लेल बचू जे अहाँके फोन कऽ कऽ ई तऽ सान्त्वना दऽ दैए जे हम अहाँके सङ्गे छी, लेकिन अहाँ सङ्गे जाइ लेल तैयार नहि होइए। आर एक बेर दू बेर अहाँ ओकरा कहबै तऽ ओ तेसर बेरसँ फोने उठेनाइ बन्द कऽ दैए। ओहन ओहन मैथिलके बहिष्कार करू आर ओहन ओहन ग्रुपोके बहिष्कार करू, चाहे ओ मिथिलाञ्चलमे बनल हुए, चाहे ओ दिल्लीमे बनल हुए, चाहे कतहु बनल हुए। ई खालीटा एकटा अपना मञ्चके चमकाबयके लेल ई ग्रुपसभ बनायल जाइ छै। अहाँ सबसँ प्रार्थना आग्रह, किनको गारि पढ़ऽके हुए कोनो नहि दिक्कत छै, ककरो बहिष्कार करऽके हुए कोनो नहि दिक्कत छै, हमर वीडियो ककरो समझमे नहि आबै ओकरोसँ कोनो नहि दिक्कत अइ, लेकिन सत्य इएह छै, ओहि लोक सबके बहिष्कार करू आओर ओहि लोक सबके सपोर्ट करनाइ बन्द करू। मैथिल मैथिल भऽ कऽ भावना लूटिकऽ जे छै से अहाँ सबके सपोर्टके फायदा बनाकऽ अपना आगू बढ़ि जाइए आओर अपने पाछू अहाँ सबके कऽ दैए। तऽ आब ई ककरो माथापर तऽ नहि लिखल छै जे के आगू करत के पाछू करत, लेकिन अगर केओ अहाँके सपोर्ट लेल ठाढ़ होइए तऽ ओकरे सङ्गे ठाढ़ होउ, जे सपोर्ट लेल नहि ठाढ़ होइए ओकरा सङ्गे नहि ठाढ़ होउ। जय हिन्द, जय भारत, जय मिथिला, जय मैथिली।